अपन सैया के हम छी दुलारी, अपना नैहरे के छी हम खिलारी, अपन माय के ये हम छी दुलारी, अपन बाबूजी के छी दुलारी, हम तऽ नैहरे के छियै खेलारी, हम तऽ नैहरे के छियै खेलारी। हाँ गे मौगी, कहै नहि पड़तौ कते खेलाड़ छै से हम जानिते छियै। हाय हाय रे गहूम कटनी, हाय हाय रे गहूम कटनी, एहिमे छै बहुते खटनी। हाय हाय रे गहूम कटनी, एहिमे छै बहुते खटनी। हाय हाय रे गहूम कटनी। अरे साँझ सुबेरे घर पर हमारा, साँझ सुबेरे, अरे साँझ सुबह घर पे हमारा माथा में होइया थकनी। हाय हाय रे गहूम कटनी, हाय हाय रे गहूम कटनी, अरे आई में छै बहुत खटनी। हाय हाय रे गहूम कटनी। लोग कहे कन खेती खेती खेतियो आम बात है, आय आम बात है। देखक तऽ 4 बजे भोरसँ खेतीमे गहूम काटि रहल छी आ मौगीके एको रत्ती चिन्ता फिकर नहि छै कि मर्दाबा कक की करैया नहि करैया। एको बेर जाइए एक लोटा पानिओ लऽ के एको बेर होइ है। सहीमे कहै कहावतमे, मैं खोजैया अतरी आ बहू खोजैया पटरी। जमार से गेलहुँ तेमार से अपन आयल आ कहलक कतऽ है, कोन गेठरीमे पाइ राखने छी, कोन पोटरीमे पाइ राखने छी। खाली ये चिनालाल भैया रे की भेलै रे चुलबा? रुकू रुकू, हम ही आबै छी। आया आया आया, हमरा गहूम काटै के या आय हमरे कोन बात हो बुझक। एहि चुलबा के की भऽ गेलै? आय ई हमरा नंगे काइए केलै। ए, की भेलै रे? रहल छियै भैया। मरबै साइकिल ओते लगा दैती से नहि। नहीं नहीं भैया, कन्हा पर लऽ के एला से। साइकिल नहीं छोड़ब, जहाँ जहाँ जायब वहाँ वहाँ हम साइकिल लइए के जायब। कहलहुँ हाँ। भैया। हाँ। ई लिया, ई लिया एने। कथी हो रे, कथी दै ले आइला हमरा? ई लिया, ई भरि दिया हमर बिल। मरबै एते बड़का बिल? हाँ। रे ई तू हमरा किया पकड़ा देले? जे सामान लेलको तोरा दोकान से? जा ये भैया, अहाँ के कनिए लेलक हन। हमर कनिया? हाँ। मरबै सरसों के तेल एक पेटी 1800 के। आइ रहो कोनो हमरा बाप के सरा दिया कि बेटा के मूड़न या से एते लेलकै तेल? ये यो भैया, ई तऽ अहाँ के कनिया लेलक ने? हैं? बुझ अरे मरचाई 1 किलो वो 300 के। हाँ हाँ, उ भी करगर मरचाई, सुखल मरचाई। बुझ अखन कोन हमरा भोज तिहार खिबै के या गौआ के से एते एते सामान लऽ लेलकै? आँय, आर बुझ लहसुन। हाँ। लहसुन 200 के। हाँ हाँ। बुझ चावल के बोरी हाँ। 1200 के। हाँ हाँ, ये सब स्पेशल है, स्पेशल। तोरी भाई चार पत्ता हाँ। 100 रुपया के। देखो एते की करते लोग मौगी? हाँ, अब आ एते की करते? हाँ। अदौरी 200 के। उ बैगन में बनबे दुआरे लेलखन। बुझ बुझ 5510 रुपया के टोटल बिल है रे। अरे ई सब सामान कखन लेलकै, कखन लेलको रे? कखनी लेलकै? अच्छा सुना तऽ हम तोरा बतबै छिया कखनी लेलकै। अरे घर तक पहुंचा देब घर के राहसन ये भौजी, घर तक पहुंचा देब घर के राहसन ये, आ कहबै तऽ मैज देब बर्तन बासन ये, और कहबै तऽ मैज देब बर्तन बासन ये, अरे जानै छै हमरा पर साहसन ये, ये भौजी जानै छै हमरा पर साहसन ये, आ कहबै तऽ मैज देब बर्तन बासन ये, अरे घर तक पहुंचा देब घर के राहसन ये। घर वाला करैया हमरा शासन ये। अच्छा। घर वाला करैया हमरा शासन ये। आहा। अहीं पहुंचा देल करू राशन ये, घर तक पहुंचा देल करू राशन ये। अच्छा, अच्छा। आ खुदे माज लेबै बर्तन बासन ये। सच्चे भौजी? खुदे माज लेबै बर्तन बासन ये। अच्छा। आ चाही नहीं हमरा पर शासन ये, आ चाही नहीं हमरा पूरा प्रशासन ये घर तक पहुंचा दल करू राशन ये। अच्छा ठीक छै भौजी, ठीक छै ये अहाँ खाली भौजी। राशन पहुंचा दल करू, बर्तन बासन अपने। अच्छा भौजी, ई पहले कहूँ हमर सर्विस केहन लागल? ये बौआ, अहाँ के चलता फिरता दुकान तो एक नंबर ये, अहीं के दुकान हमरा पसिन पड़े, तब ने देखै छियै अहीं के दुकान से हम सामान सब लेल करै छी। हाँ हाँ हाँ, एके गो रिक्वेस्ट है। की? जेना एक बोली पर अहाँ के घर तक हम राशन पहुंचा दै छी, तेनाहिते हमरा टाइम टाइम टेबुल बिल दा देबै। चिंता नहीं करू अइला। हमर घर वाला लगन लऽ के जाब अहाँ बिल आ तुरंते ओ दऽ देथुन। वाह वाह, एक नंबर है यहाँ के दिल, आ घर वाला के कह देबे भर देत बिल। चिंता किया करै छी, एक बेर कहबै तुरंत भरि देथुन बिल। ये भौजी। की? बड़ा घुमा घुमा के गली है ये। की करबै तऽ, की करबै, आबे तऽ दूर घर छै तऽ आबे पड़त ना। खाओ। लिअ लिअ, सामान सब उतरवा दियौ। ये लिअ भौजी, अदौरी है, अदौरी बैगन में फेंट के बने में बड़ निक लागत। आर ई लिअ सुखल मरचाई, जे सुखल मरचाई देबे बड़ तीखे, दुइये गो के देबे, ठीक छै? आ इहे सुआबीन बड़ी नियन फूला। ई मिरचाई बेसी तीखा छै। हाँ। बढ़िया बढ़िया के लिए कहि देली। चार गो पांच गो धऽ देब, अपन मर्द के कान से धुआं निकालि देबै हम। जी। हाँ। घर तक तऽ पहुंचा देली राशन, आ हमर बिल केना एतै? कि माय माय, अखने तऽ कहली ग, जाओ बिल लऽ कऽ हमर घर वाला लए भजा देथिन उ। ओ ठीक छै ठीक छै, जाइ छियै, देखै छियै अहाँके घर वाला भी केहन है। रौ बाय, हमरा सब बिना पूछल एते बड़का कदम मौगी उठा लेलक। आँय, हम एलू खेती आ उ घर में भरि लेलक पेटी। आइए ओकरा खबर दै छै, चल तऽ चल तऽ घरे पर आइए बता दै छियै मुगिया के आमदनी अठनिया खर्चा रुपैया करबाबिया। आइए तऽ हम बता दै छियौ। हो अपन स्या के हम छी दुलारी, हो अपन नहरे के छी हम खिलारी, अपन बाबू के हम छियै प्यारी, अपन मैया के हम छियै प्यारी, हम तऽ नहरे के छियै खिलारी, हम तऽ नहरे के छियै खिलारी, हम तऽ हाँ नहरे गे के मगी, हाँ गे, हाँ गे खेलकरी, चुप, आब तोरा कहै नहि पड़तौ कते खेलाइ छै। की अहाँ कहै छी? बजै के ढंग नहि यऽ? बा बा बा, एहन बात कहूँ बजतै? गे हमरा बजै के नहि ढंग है, हमरा नहि बजै के ढंग है, तू हमरे सिखेबे बजनाइ? कथी कथी कहै छियै? आँय गे, बिन पूछल तू राशन के सामान किया एकरा दुकान से आनली? हाँ? दादी पाइ नहि दै छियै तऽ इएह लऽ जाइ छी अहाँ सब। रो भाई, तू चुप रह ना यार, उएह तऽ बात करै छी हमहूँ। यौ सरकार, ये अहाँ के कनिया आ चाहे रनिया घरे के बाद में लिपेट लेबै, हमरा पाइ दऽ दियौ, हम चलि जायब। अरे यार, पाइये के ने बात करै छै रे। हाँ, अखन कथी के बात करै छै? तू चुपचाप रख ना। गे गे, तू एते बड़का लिस्ट जे बना कऽ सामान मंगेलही हन, से कथी के साथी में? हाँ, कथी के साथी नहीं में? एतऽ हमरा बाप के श्राद्ध है, नहीं एतऽ हमरा बेटा के मूड़न है, नहीं एतऽ हमरा बेटा के छठियार है, तऽ कथी ला एते 5510 रुपया के सामान मंगेलही? ओ ई बात अहाँ के जनबा के यऽ? हाँ। तो एना खोल के कहियो ने, तऽ एते किया तमसा कैली गई? एते बढ़िया बात अहाँ प्यारो से पूछ सकै छी, कते नीक काम केने छी। तोरी बहिनी, हमरा तू कहै छी एते खोखिया के किया एलियै, हमरा कहै छै? हाँ। बजै तऽ छै। खोखिया नहि, खोखिया कमाइत कमाइत तऽ रग ढीला होइ है, आ तू बुझै छी की के बुझै छी गे? यौ सरकार, अहाँ घर में बाद में तमसायब, हमरा दऽ दियौ पाइ, हम चलि जायब। यार, तू अखन निकलले रह ना यार, तोरा किया तू बार बार किया हमरा ये, बिताइ ये, छी? जाओ ना। भौजी, हे, जाओ ना, अहाँके कते पैसा- प्यार से हम घर तक राशन आनि देलहुँ। जे हाँ? अहूँ के पैसा पहुंचा देब, जाओ जाओ जाओ। तऽ दैये देबै हाँ, जी। हाँ, दऽ देब, जाओ। हाँ, अरे भरि देबै। सुन ना इधर। जाओ ना, मारे किया छै? हम ठुनका से ठोर फोड़ देब। ठुनका से हमरा ठुन बेसी हमरा कहू, कह दै छी, खिसियाओ ने हमरा पा, बेसी हमरा गुस्सा नहीं दिलाओ। अगर बेसी गुस्सा आयत न तऽ चमड़ा टानि के ढोल बजा के पूरा गांव में घूम के पीटब। गे, पहिले हम जे सवाल कैलियो हन ओहि के जवाब देबही कि नहि देबही? प्यार से पूछू ना, प्यार से, घर वाली ने छी अहाँ के यै? बाप के अलुआ घर वाली, साला के हमरा अच्छा, ठीक, बिकवा दी है। सुनू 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 सुनू, ई नाम घर वाली हमरा नहीं चाहिए। अते सामान जे हम लऽ लियै या, पता है किया? किया? किया कि हमर भैया के बहू के बेटा के आइ जन्मदिन छै। तोरी बहन यानी कि हमर भतीजा। तोरा भैया के बहू के बेटा के जन्मदिन छौ? हाँ। आ ओहि खातिर तू सामान आनली? हाँ। उएह नहि कहै के मतलब। हमरा पता है किया, किया कि हमर बौआ जे कहलकै से बाबू हो बाबू हो, हमर जन्मदिन तऽ हमर भैया बड्ड मारि मरलकै, बड्ड मारि। तऽ इएह खातिर भौजी छलै हमरा फोन केने से दाइ देखियौ ने एना एना बात, से अहाँके भैया बड्ड मारि मारलक बौआ ला। तऽ कहलियै हम किया, तऽ कहलकै एहन एहन बात है। तऽ हम कहलियै भौजी चिन्ता किया करै छी, हम छिते छी तैयो आइ बुझियौ तऽ हम छितियो, हमर भौजी चिन्ता करतै आइ। अच्छा तऽ मतलब तोरो हम भरपाई करियौ आ तोरा नैहरो के भरपाई हम करियौ, या ना तोहर कहै के मतलब? अहाँ खाली हमर भरपाई करू, जे जे हम करै छी ओहिमे खाली दै चलियौ, अपन नहरा काम खुद कऽ लेबै। रौ भाई, देखियौ तोरा खेनाइ पिनाइ में कोनो चीज में दिक्कत दै छियौ? हम दिक्कत दै छियौ? तैं तऽ कहलियै कि दिक्कत दै छियै। तऽ तहन कथी लए नैहरा लए ई सामान सब मंगेलही? हम नैहर जेबै तै लए देखै नहि छी तैयार भेल छियै, से तैयार भेल छी हम नैहर जेबै, हमर भतीजा के जन्मदिन छै। देखियौ ने, देखियौ ने केक हम कते सुन्दर लौलियै हन, देखियौ देखा दू अहाँ के, अहाँ तऽ कहियो देखने तो नहि होबे, कहियो देखने तो गे नहि होबे। मोगिया गे, आया देखियौ। गे तू एक दिन हमरा देखियौ बिकबा ना। देबे। देखियौ कते बुझल। सुन्दर केक छै, देखलियै केको हम एते से लऽ कऽ जाइ छी अपन भतीजा ला। हम भौजी के कहलियै अहाँ चिंता नहि करू, अहाँ बस तैयारी करू, खाना पीना की की बनेबै से सबटा हम लऽ कऽ आबै छी। आब पूरा टोल के लोग के खिएबै के छै, बौआ के बर्थडे धूमधाम से मनावे के छै। तऽ हे हाँ। ई लिस्ट पकड़ हाँ। आ बाप के जाके दही है, हम नहि देबो पैसा ककरो। बुझल? हम जा, जा, ककरो जा, पैसा ये, नहि देबो। हाँ, ये। तोरा जे करे के कर। जा ई पैसा अहीं देबै कि हम कतऽ से देबै? हाँ? गे तोरा बाप के अथी छियौ गे, तिल धारने छौ तोरा बाप के? हाँ? हमर तोहर कथी के तिल धारने छौ गे? धारने छै ने। तोहर बियाह कथी के? बियाह कऽ के घर में लौने छियै। गे तोरा से हम बियाह केलियौ तऽ तोहर खेबा खर्चा हम जोड़बौ कि तोरा नैरो के खेबा खर्चा जोड़ियो गे? वएह तऽ कहली, खाली बस हम जे जे कहै छी से से अहाँ कहने जाउ, अपन नैहर के हम खुदे जोड़ लेबै। आँय यै, कोनो हम सब दिन दै छियै अपन नैहर में जे अहाँ एना चिचियाइ छियै? कहियो कहियो दै छियै तब अहाँ एते चिचियाइ छियै। ओ हमर बौआ के जन्मदिन छलै तें दुआरे ने। हाँ, हाँ। मना गेल छलियै हम। तू जन्मदिन मना, हम चलियौ नहीं अंगना में सार के रहब नहीं, हमरा कोनो महाजन बला या तंग करे। ये ये रख। आउ चलब केक या कटे ले। के साँझ में। बाबा, या ले। ये हमरा नहीं हेतौ। बुझक मर्दबा बिल थमा के चल गेलै। अभी मर्दबा अइते रात हमरा तऽ हम कथी कहबै ओकरा, कथी कहबै? तोरी बहिनी आमदनी अठनी आ खर्चा रुपैआ, खर्चा रुपैआ मोगिया करबाबैया एनी टाइम। बुझक तऽ तऽ कमाइत कमाइत हमरा फाटैया आ मौगी के लिए कुछो नहीं, कुछो नहीं। ई लेब ऊ लेब, नहिरा जे लऽ जाबी, फल्लाँ करब चिल्लाँ करब। हाँ ई कहियो मौगी हमरा फांस पर चढ़ा देत, फांस पर। कुछ नहीं समझ में आएगा। हाय के छे? आते हैं चुना ना। हाँ किया शक बुझाइ छै? हम नहीं छियै। ये लीजिए बिल पहले। बिल है कथी के साथी में बिल है? हाँ। ये कथी के साथी में 2700 के बिल है। 2700 के? हाँ। रुपए तोरा बाप के कर्जा खेने छियो कि 2700 के बिल लऽ के एला हमरा ना? आपको घर वाली लिया है। हमर घर वाली? चोली। हमर घर वाली लहंगा चोली लेलकै? हाँ। रुपए बिना मर्दाबा के पूछले में लऽ लेलकै लहंगा चोली। हाँ। आपे के ढिलाई से न लिया है। हे भगवान, ई मौगिया कहियो हमरा बिकवा देत, बिकवा देत। हाय पहले ई बता तू ओतऽ की करै छली रे? आपको हम इंतजार करते थे कब पैसा देगा, कब पैसा देगा। हाँ। ओना हम पैसा तोरा दऽ देबौ, ओना चल पहले हम अपना बहू से पूछो तकर बादे तोरा पैसा पूछिए देबौ। चल निकल, निकल पूछिए तो। हाँ भौजी बस निकलि रहल छी, भऽ गेलै सामान सब पूरा पैक कर लेलियै हम। हाँ हाँ बस 5 मिनट में निकलि रहल छी। आ जते राशन के सामान सब है ना उ सबटा कहबै अपन सिया के बोरी में कस कऽ आ मूड़ी पर उठा कऽ हमरा नैहर पहुंचा दू तऽ पहुंचा देथिन। हाँ हाँ तोरा बाप के नौकर छियौ ना हम, हम छियौ ना नौकर गए तोरा ये बाप के। हमर छी ना, हमर छी ना। अच्छा भौजी रखै छी, रखै छी, रुकू तऽ। गे, तोहर कथी के नौकर छी पहिले ई बता। कथी? 2700 के लहंगा चोली की केलही आनि के? या ई कथी छै तऽ? आय अपन भतीजा के बड़ ए, लहंगा चोली नहीं- पैसा दीजिए पैसा। ओ सर आप हैं? हाँ। अच्छा तो पैसा दिया नहीं हमारा घर वाला? नहीं दिया घर वाला पैसा। तो इनसे ले लीजिएगा ना। से सब हम नहीं बुझेंगे, पैसा दिला दीजिए। आपको हम आइ के दुनिया भर के तू रिनिया महाजन लऽ कऽ उधारी पुधारी लऽ कऽ आ हमरा कपार पर सोपै छै, हमरा कपार पर। सिया छै अहाँ तऽ सोपी केकर कपार पर? पड़ोसी के कपार पर सोपियाय? बुझल। पड़ोसी हमर सिया छै। गै, तो तोरो भरपाई करियो, तोरा नहीं रोक भरपाई करियो। हाँ से सब हम नहीं जानी, बस हम सामान ले ली तो पहले पैसा हमको अहाँ दीजिए दिए। पैसा, अपना में बतियाइएगा। सर आप क्या बात कर रहे हैं, क्या बात कर रहे हैं? हमारा लेने सिया जी में कोई नहीं जानता है, देने में सब अथी ओ, करते हैं। हमारा सिया जी सामने, उनसे ले लीजिए ना। गै, सिया केते कमाए हो, सरकारी नौकरी वाला हो सिया की? हाँ? आइ के कहियो काल के लागि जाइ है हमरा, ए, काम काज। ओहिमे 2-4 सौ रुपैआ कमा लै छी आ ताहिमे तू 5-5 हजार के, 10-10 हजार के तू सामान सब पहिले उठा लै छै। ओते रुपैआ कतऽ से हेतै? कोई नहीं, कहावत में आमदनी अठनिया, खर्चा रुपैआ से करबाबै छै तू। हाँ, कतौ से पैसा आबो, हमरा वैसा नहीं मतलब है। हमरा बस अपन सामान सबसे मतलब छल आ उ हम ले लिया जा रहल छी। आ सुनो, एकटा बात और ध्यान से कह, कान खोल कऽ, ई सबटा सामान के बोरी में कैस लेब आ कपार पर उठा कऽ हमर नैहर पहुंचा देब। रिक्शा कते कते तक कहलखिन हमर बाबूजी से नहीं मिले रिक्शा तऽ रिक्शा भेज दीतै। कैसी न बाप का बीएमडब्ल्यू भेज देतौ, कैसी न पाई वाला छौ तो। हमरा गांव में नहीं चले छै, बीएमडब्ल्यू नहीं चले छै, रिक्शा चले छै, उ नहीं बाप मिले के हन। यार हुआ। अच्छा, मगिया हमरा हमरा लेट भरल, हम जाइ छी, सबटा सामान बिका दे। पहुंचा। पहले दीजिए ना हमको, तब जाइएगा। सर, हमर स्या से लू ना, हमर तो स्या। अभी पैसा हमर लेके जाते हैं ना? स्या वहाँ वहाँ वहाँ, हमर स्या वहाँ छथुन, ल लिअ, हमर स्या से हाँ, पैसा हाँ। लऽ लिअ। हम चल लिए, यहाँ चल सवेरे सकाले। गए आ मम्मी। की? जे कतऽ भागल जाइ छी तू? नैहर जा रहल छी, अहाँ लायब ना सामान लऽ कऽ। पहिले हम महाजन चलै के छी। देखी। हम्म। महाजन गए। कथी आई? ए, कैला टोकै ए छी? भौजी, कहाँ चलू? अरे हमरा पहिले पाइ दऽ दियौ ने। यौ, जाइत कला किया बढ़िया। काली बिल्ली जकाँ रास्ता अहाँ काटि नीक देलियै? करै है। आँय, किया काटि देली? हम काली बिल्ली नजर लाबै छी? छी तऽ उज्जर, लेकिन काली बिल्ली के तरह रास्ता हमर रोकि देली। अच्छा अच्छा, ठीक छै, रोकबे के लिए तऽ पाइ दैए दियौ, अहाँ चलि जाउ। दिमाग दिमाग है कि नहीं, पगला लाइए। गेल लाइए छी, पैसा हाँ? हमरो। ए, रुकू ने। हे भगवान, हमरा पहिले लिया हे दे ने। भगवान। हाँ, कहू। अहाँके कथी रहै कहने हम ओहि दिना? कथी? कथी कहने छलहुँ कि सामान हम लऽ जा रहल छी, अहाँके बिल लऽ कऽ जायब हमर सिया लग आ ओ पैसा दऽ देथुन। अरे नहि देलक तब ने अहाँके कहि रहल छी। ओ सामने छथुन, जाउ। नहीं दे रहा है जाउ, साहब, जाउ, जाउ। जल्दी दीजिए ओहन हमको। बात नहि छै। नहीं दे अहाँ रहा है। दियौ। और दऽ देथुन ने हमर सिया जान किया हमर रास्ता रोकल? हमर नैहर जायमे लेट ह, हमर भतीजा के जन्मदिन छै, लेट के नहीं जायके चाही, बुझलियै ना? हम से सब नहीं मानेगा। पैसा लाइए, पैसा लाइए पहले पैसा। सुनू, सबके पैसा दऽ देबै, हम जा रहल छी, पछाड़ी से अहूँ आबि जायब सामान सब लऽ कऽ राशन के, नहीं तऽ भोज भात केना होतै? ठीक छै ना? तोरी बहिनी गए। लाइए आपे पास गए पैसा। मगी। लाइए। गए, रुक, सुन। की बात छै? कतऽ की बात छै? लाइए, पहिले पैसा दिअ एकरा सबके। पैसा हमरा लग नहि है पैसा से, पैसा। पैसा अहाँ दऽ देबै आ सामान सब बोरी में कस लेब आ उठा कऽ चलि आयब। हम चलू, बाय बाय, अहाँ आयब। ये, आयब। भौजी। ये। गए, हे गए मगी। ये यौ सरकार। भागि गेलै ना। पैसा नहीं दीजिएगा? यौ सरकार, मौगी तऽ चलि गेल, मर्दाबा छियै ने, पाइ दऽ दियौ हमरा, कोई टेंशन नहि, दऽ भाई दियौ। कथी के पाइ? कथी के पैसा? कथी के पाइ? एना कथी की बुझै छी तू? यौ। ज्यादा नहीं फनकिए, बहुत चीज हो जाएगा घूम। अरे फन के गए नहीं तो क्या करेंगे? हाँ, क्या करेंगे? देखिएगा। ए यौ सरकार, एम्हर बात करू, की कहै छी हमरा? हैं, एते अपना मेहनत से दुकान से राशन पानी सब घर में पहुंचा देलो हैं आ तकर बाद पाइ देत गुरु में एना कहि रहल छियै हैं? बाप के आल हुआ, पहुंचा देलो। कथी पहुंचा देलियो? हम ले लूं वहां से देने से का सामान हम ले लूं। देने का ताकत रहता है तो उस लेने का ताकत रहता है वो बाप सोच का लीजिए। आलुआ उसले के ताकत। बाप का दुआ मत पहले कहिए। पहले ये बात बताइए, हम लहंगा चोली लिए हैं आपसे? लिए हैं? तो आपे का आदमी है ना? अरे हमारा आदमी गया है, अब नहीं हमारा आदमी है, जाइए। नहीं है तो घर में ताला मार देंगे। नहीं है ना? जाइए। ठीक छै यौ सरकार, एनी आबू। क्या बोलिए? ई सब एना नहीं समझत, की बुझलियै? हाँ। मौगी तऽ चलि गेल, मर्दाबा तऽ नहीं माने या। एक काम करू, चलू घर में ताला मारि दै छियै आ नहि तऽ एकरा उठा कऽ अपना दुकान में खटायब, गहूम चावल फटकायब, की हाँ, बुझलियै? हाँ, उएह इएह करै छै, ताला मार। करे पड़तै। ये ये घर में है, ताला घर मार। में कथी के ताला मार? ताला नहीं मारेंगे। जा जा। मारे है ताला। है से नहीं रुकेंगे। जा। चलिए। अरे ये हमर ताला घर छै। अच्छा, ताला बाद में मारि देबै, चलो। है है, हमरा कथी लगा? ले ले चलिए। यौ सरकार। ले चलिए। अहाँ जब पाइ नहीं देबै हाँ। तऽ अहाँके हम दुकान में खटायब आ गहूम आ चाउर सब कुछ फटबायब उहे। वाह। हाँ। बुझा बुझा, ई मौगिया हमरा फांस में फंसाइए देलक, फांस में फंसाइए देलक, बिकबा देलक ना। दर्शक बंधु, अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? आँय, देखे नहि छियै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अहूँ सब अपना अपना कनिया से सम्हरि के रहब, नहि तऽ हमरे जकाँ अहूँ सबके बिका देत। हाँ। बिका देत। भऽ गेलै। जेना हमरा बिका देलक। ठीक छै, भऽ गेलै। बुझा। चलू। है, चलू। हमरा- चलू।